Neeraj Nirpuriya official YouTube channel के माध्यम से कोई नहीं एक याब हमर प्राण छन छन करै छो, नहीं बचतो कोई कोई कोई। देखिए जंगल में कई कुइया इनार नदी पोखर देख कोयली। एक भगवान तोरा दो गो पंख दिल का, एक आकाश उड़ के गे चारो भवन देख ले के कोयली गे। कोयली एक भगवान तेरा दूगो पंख दल को तो उड़ के आकाश में तो देख ले चारों भुवन। जो जो कोयली देख पानी के उपदेश देख, अगर ये किचरो कंठ में पानी नहीं जीतो तो और गुरु प्राण के तेज देतो। कोई है गई जाही गे जाही गे। हे गई कोई गे जाही गे सदातिया, एक जाही कोई पारी के गे दे। एक कोई याद आ यार हमर प्राण नहीं बचते गे जाही गे। भगवान। आइए आज भगवान के दरबार में हमारे श्री ठाकुर जी के दरबार में राम शरण यादव आप राम शरण यादव ग्राम आमनी की ओर से भगवान के दरबार में शानदार 51 के पुरस्कार दिए हैं। भगवान से मनोकामना करना चाहता हूँ, भगवान हे ठाकुर जी आए दानी यही के माँ कोहली कोहली गे ए बाबा यो दानी यही के हो मान के जो कोहली आहो लाला सापुर अभी होली रमोइया आहो बाबा दुनिया हो सना सना सा। एक कोहली सतवर्ती एक ते संग साथी जिगरी तोई छी, तोरा पर पूर्ण विश्वास की जरूरत तो पानी के उपदेश पे लाके छहोरिए बा। जो कोयली अगर विलम्ब करवे तो हमर प्राण एक घंट से निकल जितो कोयली। जब तक ये हम शक्ल में हमारा हम करी छो कोयली तो या कसवार उड़ के देख पा जो कोयली छो। भगवान कैसे कोयली छो। अगर गुरु की तू जिंदा देखे के लिए चाहे छे पानी के उपदेश बता कोयली। छो कोयली हेलो कोइली। महावीर जी, देखियो देखियो ज्योति पनियार के तभी के व्यवहार तो देखियो। देखियो। जब अपना एकरा द्वार पर गेलिए, बाबा के आवाज सुन के कोयली उड़ के आकाश लाग गलई। धर्मराज बाबा हो। महावीर जी। आ धर्मराज बाबा। जब चचका के द्वार गेलिए कि ज्योति के पनियार हाँ। अपन गुरु के आदर करते हैं, सेवा करते हैं। हाँ हो धर्मराज बाबा। अपना गुरु के पहचान लेते हैं। आओ, ठीक कहलिए। से चचका देखियो, गुरु के साथ में केहन केहन आदर कैलक ये। धर्मराज बाबा। नहीं बैठे ल पूछलक ये आ नहीं एक लोटा पानी देलक ये। आओ गुरु बाबा हो। आ नहीं एक चूरू भोजन भी एक परोस के अपना गुरु के नहीं खिलैलक ये। ठीक कहलिए धर्मराज बाबा। और तनी गो भेंट मुलाकात भी नहीं कैलक ये। एको रति ना। ए महावीर जी। हाँ धर्मराज बाबा। और तो यार ई ज्योति पनियार कैसन बेदर्दी सेवक भए गेले। आओ। तनियो गो गुरु पर दया नहीं कैलकै। अपना गुरु के साथ में कुत्ता से कटबैल के, ढेला मरबैल के महावीर जी। आओ, ठीक कहलिए धर्मराज बाबा। और ढेला मरवा के पोपीपुर ग्राम से भगाई दिलकै। ठीक कहलिए धर्मराज बाबा यो। ए महावीर जी। आयो। हमरे नाम धर्मराज है आओ। और हमरे नाम यमराज है महावीर जी। हाँ। जोतका के गौरव भए गेलै ने। हाँ। गौरव के तोड़ देलिए। आओ। कंचन काया तोड़ देलिए। जय हो। अलिए रे 12 घंटा खातिर हाँ। काया के सुंदर बनवेले। हाँ। लेकिन 12 बरस तलक एकरा वनवास लिख दिए। बिना अन्न बिना पानी के और बिना जुड़ी बिना चाहिर के बिना बिना नींद बिना नारी के 12 बरस कजरी वनवास निकलिए महावीर जी। आयो। आगे आगे अपना जेबे, पीछे से जोचका के नेने जेबे। ठीके छै। अई वन में आय के रौदा के मारल ज्योति पनिहार पानि खोजै छिकै। हाँ। एकरा तो बिना पानि के लिखलिए। हाँ यो। कोयली पर विश्वास कैने ये हाँ। कि के कोयली आकाश में उड़ के देखे पानी के उद्देश्य। आह, ठीके कहलिए। जहाँ बगला के ठाठ नजर अयते वहाँ जरूर तालाब होते। आओ कोयली। जहाँ भाई बहन कहीं पानी भरे होते तो वहाँ जरूर कुइया होते। ठीके कहलिए। हे महावीर जी। आयो। अपना बिना पानी के लिखलिए ये। आ। तो कोयलियो के ऊपर से एकरा विश्वास तोड़ दे छियै। आओ। कोयली आकाश में उड़ै है पानी के उद्देश्य में। हाँ। अपना सच के बाण मारियो, चाहे माघ मास में कुहेस लागे। आयो। आय वही नाय ए महावीर जी, वही नाय माघ मास। जय। कुहेस लगई भई महावीरा जी। ए लगई भई ऐ खान बीचा आज आई। सतनाम सतनाम सतनाम। हे यो धर्म राज बाबा पान हो माया का। हे ये लीला धारे हे ये अपन हो माया के। महावीर जी। हे योगी संतारा करियो यो धर्मराज बाबा। महावीर जी। आई करियो तो कल कहो बाना। या बनये हे जागा। सतना।